दूगो कमर है, अंदर में से कपड़ा है, ऊपर से सोन वाला बोरा रख लेलिए, तैयो देखियो कपार पर से टोपी है, ऊपर से भी टोपी है, ओहि पर से गमछा बान्ह लेलिए, आ ताहि पर हमरा दलदली न जाइए बगैर खैले। आ खायब तऽ आओर बुझाइए हमरा, बाप रे, कफ से हमरा बैठ गेल कलेजामे। ई मौगिया सब केम्हर है न सुना देखैए। मौगिया है गे, गे मौगिया। की भेल गे? की भेलै गे? तोहर जवानी हो तऽ तू छम छम करै छै गे, हमरा एको बेर देखै छै? एहन ठंडामे आग से न फूक दै छै। तऽ कथी करू अहाँ लागल? हमहूँ घुसि जाउ कम्बल मे? कथी करू? आँय? हम तोरा कहै छियौ घुसै ला। कथी होइ है? थर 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 काँपै छियै। गे ठंडा है गे, बाप रे बाप। आँय? गे ना चुके, बाप रे बाप रे। देखी देखी तऽ। गे तोर हाथ, बाप रे, पूरा ठंडा हो। अस्थिर से रहू ने। हट हट। देखियौ तऽ। लिअ। थो, रख रख। कफ सिरप सत्ते पीलियै तैयो कफ न जाइ छै। ऐसन करिहे तू। की? You में आ पकलका केला के देह का तर के दे तऽ हमरा एक दिना ई कफ सरवा केला न जाइए। ऐसा ठीक भऽ जायत? हाँ गे, कहै छै पहिलुका लोक सब कहै छलै। आब तऽ हमहूँ बूढ़ पुरान भेलियै, हमरो मालूम है ना। हमरा नहि अछि मालूम ने, कहू ने तऽ से देब हम कऽ कऽ। दे हाँ, कनिया कहाँ गेलौ? कल पर गेलै हन। कल पर गेलौ? हाँ। बाप रे, ठंडा में कहीं कपड़ा लत्ता न खींचेला, बुखार उखार लाग जते, सर्दी हो जाता है, हम नाइते बीमार। की भेलै? कथी हेतै? देखै छियै, हमहूँ छलियै घरमे, अहाँ छलियै कल पर, आ थर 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 काँपै छै होइया। जा तऽ ठंडा में लोग थर थर नहीं कपतै तऽ की? हाँ, उतान होके चलतै? कफ सिरप देखै छियै आनि कऽ देलियै तऽ ओहिसँ नहि असर भेलै हन। देखै छियै तऽ एखनो खखर लकै हन, खखार होइया, कफ बैठल छै छातीमे। हमरा तऽ किछु नहि फुराइया एहि बुढ़वाके देख कऽ। देखियौ तऽ हमरा मोन होइया उल्टी भऽ जायत, बाप रो बाप। बाबू। देखियौ ने बाबू के, हैया अछि बाबू, ले देखू बाबू के। रोटी दियै? रोटी आ मुरई के पत्ता के साग कैलियै। बाप रे बाप, ये ये ठंडा में मुरई के साग? अहाँ हमरा मारे पर लागल छी? आँय? तऽ कथी अंडा तर दियनि? अंडा उहे तऽ गरमा होइ छै कनिया। सब कुछ बुझते हुए फिर दूगो के अंडा देतियै तर के जे गरमा लतियै रे। बाप रे, एंटीबॉडी पूरा डाउन। बुढ़िया अपने छमर छमर कैले, बुझाइ छै जेना वएह पुतोह रही, हमही साउस छियै। बाबू। आँय? दियनि रोटी आ मुरई के पत्ता के साग। दियौ ने, आओर मरतै। मुरैया के पत्ता के साग दै छै, दवाइ करै छी अहाँ। तऽ अंडा तर तर के दियै? देखियौ। तऽ नहि। अंडा के मुरई के साग ई ठंडा में के खाइ छै? आँय, ओनाहिते कफ बैठल है, हम साग खायब? अंडा गरमा होइ छै, अंडा दूगो देतियै रह जे कफो हमरा जल्दी हट खत्म भऽ जायत। बाप रे, बूढ़ भऽ गेला, जीव एते पर के निकले छै। देखियौ, छोड़ू हम। आ ई बकरी वाला जे ई अथी बोरा लऽ एलखिन हँ, बकरी के छीटा पर की रखबै? तऽ देखियौ। आदमी ने ओढ़तै बकरी वाला बोरा उठा कऽ अहाँ कमल ये पलंग मगिया। तर मे धऽ एलियै हन चोरा कऽ। कहै छै जान भरा के जान जाय, खबैया के कोई स्वाद न। ई बकरी पर पड़ल है, यहाँ बुढ़वा के की जाइ छै से न देख आ रहल। बकरी के छेड़ा पोका लागि जेतै या मरि जेतै तऽ की करबै हम? आ बकरी मर जेतै लेकिन बुढ़वा बकरी जिनतै आ बुढ़वा मर जेतै से तोरा पड़ल हो। बकरी से एकरा हिनका से बढ़ि कऽ बैर है। बकरी बकरी छै। देखी, बकरी बकरी ये एगो बकरी मरतै दूसरा बकरी हो जेतै। हाँ, बुढ़वा मरतौ दोसर बुढ़वा होतौ। हमरा आम घी लगैया बाबू। हाँ? खातन रोटी मुरई के साग तऽ कहत हम ना, ना। आन के दै छियै। बाप रे बाप, हम न खायब। आ तऽ जा दूरा पर सुतत ग। की कहलियै? दूरा पर सुतत ग। देखियौ, ई माघ के ठंडा में हम दूरा पर जायब? आ तऽ कतऽ जेथिन, गोसाई घर में? बाप रे बाप, तेहन पसिया बहै छै जे काने में सनसना के उड़ै छै, कान के चदरा फट जायत ई घर ठंडा में। बान्हले ककरा लए अहीं के सुतै लए? हम आँय? सुनू ना। एकटा आ घर बुढ़वा नहि। जेतै दूरा पर सुतै लए? गे चुप ना तू, गे तू कला टन टन करै छै। कनिया। हाँ। टेंशन नहीं लिअ। अरे यहाँ ऊपर में सुतब, हमरा चौकी के तर में हमरा पुआर बिछा दिअ। जा चौकी पर हम सुतै छी ओहि पर। हाँ, गरमायल रहबै वही घर में। लाज नहीं होइ छनि कनिको? हाँ, कनिको लाज नहीं होइ छनि हिनका जे पुतोहु ऊपर चौकी पर सुतल रहतै आ तर में ससुर सुतल रहतै? कथी के लाज? हाँ? कथी के लाज? ये कथी के लाज? हम ऊपर में सुतबै, तर में रहबै, तर में के देखे जेतै? लाज किया हेतै? अहाँ के लग में जा सुतै लए कि नीचा में सुततै? तऽ आँय? लग बच्चा में बच्चा सुतल। तखन से अहाँ करै छी। गे बुझलियै? मगिया, घर में नहीं सुतऽ देबै। आ तूहो ना सुतबही कहूँ, ई गोर थारी लगा कर रही है। आई चौकी के तर में। हाँ, कौन हम बेजाय बोलली? आँय, कौन बेजाय बोलली? कते सुनू शौक से ना। कहै छै। आँय? केना बजै छियै कनिया ओतऽ सुततै अहाँ केना सुतबै रे पगला छै तू ये तोरा दिमाग कनियो हौ कि न हौ हम मर जायब तब के काम होतौ आँय ये केनाहितो कऽ ठंडा काटे दे हमरा ई माघ महीना के ठंडा कट जतै फेर हमर देखी उहे शरीर रहतै गे तोरे नहि तऽ हमहूँ दनदनबै गे हँ ई बुढ़वा केना केना हिले हे डोले हे थरथराइ हँ गे के कहै छै ने जे यहू बुढ़ारीमे बियाह कऽ कऽ लऽ लियौ तब तू छम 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 कर रहल छै आइ हम मर जेबो तब कौन तब मुसमात बन केनाहिते पड़ल रहबे हमरा माय बापके आँखिमे धार नहि रहै ताहि दुआरे बियाह कऽ देलकै ओहि बुढ़वा देखी एही पर सोलहो श्रृंगार करैया बुढ़वा के देखी गो बाजत ना रोटी आन के दियै कहलू ना हम नहीं खायब हम नहीं खायब नहीं खाता तऽ दूरा पर जा दूरो पर नहीं जायब हाँ तऽ दूरा पर जा कतऽ हम जेथिन चौकिए तर में सुतब तऽ हमर लेल चलू चौकी तर में हिनका हम बिछौना कऽ दै छी पुआर बिछा के तऽ चौकी तर में अङ्गना मे या कनिया तऽ भारी लगैया दूरा पर पठबै छियै हवा हाय हाय बहै छै ओतऽ सएह देखियौ बाप रे अंगना में और हिनका ठार लगतै कभियो पछिया तऽ कहना देबै छप्पर पर बैठा देबै कभियो पूर्वा जतऽ लऽ जाथुन जतऽ लऽ जाउ सबसे नीक दरवाजे पर लऽ जाथुन ओतऽ घूर कऽ दिहथिन हिन कथी ला छथिन हम छियै घूर करै लए तऽ घर वाला छिन ने हिनकर हमर मेकअप खराब हो जायत ने हमरा घूर करै लए घर वाला बाबू सुथुन बा माय के ना मेकअप खराब होइ छै थू, थू। अरे बाप रे कब से सारा पूरा पियर पियर भऽ गेल हे भगवान कहिया ई बुढ़बा उठतै एतऽ से से नहि जान मनाबै छै वा कहै छनि आँय कहै छनि कि हम घूर तूर नहि करबै हमर मेकअप खराब भऽ जायत हम तऽ ठीके कहै छियै कि खराब कहै छी गे गे तू घोर न करबे नहि हम नहि करबै बाप रे बाप तोहर मेकअप खराब हो जेतौ हँ कनिया छोड़ू ओकर अहें जाके दूरा पर घूरा कऽ दियौ हँ हम हाँ। दूरा पर जाउ हाँ। हाँ अखन 10 गो लोग ओतऽ बैसल होतै तऽ हम जाउ आ साउस रहतै घरमे खायके छै तऽ कहत रोटी आ साग आनि के दै छियै नहि तऽ हम के मारी ठोकलियै ने गे यो छम की हाँ। देखियौ या छम छम की? करै है बैठ कऽ। गे हाँ के मारी न ठोकू ये हमरा पहिले बिस्तर कऽ दिअ न कहाँ पुआर बिछारू न कतऽ कत हाँ चौकी के तर में आर कत हमरा वाला चौकी के तर में हाँ। बुढ़बा दिन तक खराब कर देबौ देखियौ। केमारी भरल यौ आ देखियौ या छम की के गेल छम बाप रे, देखी बंद कऽ लेलकै हाँ। केवाड़ी। आब कतऽ जायब से कहू ने केवाड़ियो बंद कऽ लेलक होइया कतऽ जायब हैं तू एको बेर बोला छी तऽ कथी हम कहै नहि छियै तऽ हम कथी करू लड़ू अरे ना बाप रे आब हम केना रहब ई ठंडा मारि करू ओकरा में संगे हम पूर्वा देखी से बह रहल है पछियो कभी घूम जाइ छै ई दुनू हवा जे हमरा लागत हम जियब बाप रे सेहो कहली हम ई ठंडा काट लेब बुझाइए ठंडे में हम मर जायब ई ठंडो में हम मर जायब बुझने रहे एहन दरोग लिहा हमरा घर में तऽ हमरा नहि ने आनती उठा कऽ हाँ गे बाजल बात ने बाजऽ दे है हरदम सुनू ने आँय की करबै की चलू दरवाजा पर बुझलियै आ ओतै बढ़िआँसँ कपड़ा टाँगि देबै आ ओहीमे रहब की करबै से कहू तू कतऽ पगला जायब? गेले गे जब पगला गेले तू हम ओहि दौरा पर जाकऽ सुतब आँय जे बाप रे बाप ओते हवा में हम जाकऽ सुतू केहन बात तू करै छै अरे तऽ काल्हि ने व्यवस्था हेतै बाप रे आइ चलू उठू देखी बाप रे हम केना जायब गे अरे हम पकड़ै छी चलू ने बाप रे हवा लाग जायत गे नहि लागत हवा एकरा हटाउ ए बाप रे बाप रे गे देखी गे जाय गे ओरा ना गे अरे हम फेर लऽ लै छी बाप केना रे, केना करै छै गे ओरा बियाह गे। गैया, ई बुढ़बा हमरा काल हाँ रहे दे गे बाप रे चलू, उठू, चलू। एको गो कपड़ा हटै छै तऽ बुझाइ छै रुक गे उठू ने उठबै तब ने उठू रुक गे हाँ बाप रे बाप गे फेकार फेके वाला ले ले ना गे हाँ अच्छा हम लऽ लेबै बादमे चलू बाप रे बाप